पिएंगे पिएंगे दारू पिएंगे दारू पिएंगे देखी माय पिएंगे कएगो हाथ तोड़ लेलक ए, पानी ला बाप रे ए, दोसरा सबके एक सौ एक गाड़ी दो एक सौ एक गाड़ी ए, दो दारू कहाँ है? पार्टी में ले जाते कहते चल दोस्त आ दारू पिलाते सास पुतोह के जोड़ी अहिना बनल रहतई है कनिया हाँ माय है तहाँ साथ दाना है अच्छा गात है सास पुतोह के जोड़ी अहिना बनल रहतई देख के तक धोछवा सब धोचिया जरतई जे देख के तक मौगी सब मनसा मरतई ददया ददया कनिया हाँ माय अपना दुनू सास पुतोह के जोड़ी देखै है तऽ टलबैया डाही सबके बेटा भतार के करेजी लगा है कि जेना तावा पर छनर छनर उठ रहल है नहीं कनिया हाँ माय ई तऽ ठीके कहै छथ मांगिया जरौनी सब अपना वाला बुझाई है जे सास पुतोह में पटेनता नहीं है अलग अलग चूल्हा जरे माय कनिया कनि आराम से बैठथिन ना कहलियो है आराम से की बैठब हमरा तऽ मन करै है कनिया सुत कऽ उठती रह आ 1.25 लाख में 25 गो कम गाड़ी देतियै रह टलबैया सबके बुझला कि नहि बुझला माय आँय? ई हम ठीके रहथिन तऽ दोसर कतबो सिखेतै तऽ ओकरा सिखेला से की होतै देखो हम सही रहबै आ तो सही रहबहो तऽ धोचबा धोचिया सब जड़ि जड़ि के राखो तऽ कहे न जे देख पड़ोसी झक जड़ि मारतै से वाला बात कनिया हाँ माय। देखलहुँ ओहि दिन अपना सब जे गेलियै मेला मे आँय आ दुनू सास पुतोह जे राम झूला पर झूला टिकट कटा कऽ गेलियै झूला झूले केना मौगी सब फुदुर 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 करैत रहै हाँ माय ठीके कहल बाप रे चाहैत रहै कखनी एकरा पुतोह के बगल में बोला के चाहे सास के बोला के आ उल्टा सीधा पढ़ा दी आ दुनू में कटरा मदरम करा दी नहीं कनिया हाँ माय कनिया हाँ माय दुनिया हिल्ली से सिल्ली हो जाए लेकिन सास पुतोह के जोड़ी जोड़िए रहतै माय हाँ एगो बात कहियनि कहा ना बेटा हे ओहि दिन जे अपना सब स्टूडेंट जे गेल छलखिन हाँ नाश्ता करे हाँ तऽ जरलाही काकी हमरे दिसन टुकुर टुकुर ताकै छलखिन बुझो तऽ उ धसिया अपना वाला बुझै है जे बेटा पुतोह खचारै है आँय तैं दुआरे तऽ कनिया कहत छियै जाहिमे चानी पर बैठ कऽ एहि टलबैया डाही ए माय, सबके ठीक से बैठ। बेटवा डाही सबके रंग बिरंग के गाड़ी दी माय गिर जेता ठीक से रहो ताकि करेजा में धक धक गाड़ी लगतै कनिया हाँ माय रे जहाँ तू हमरा सीता समान बेटी लक्ष्मीनिया सन के पुतोह छौ आँय आ तोरा हम कौशल्या समान सासु छियै तहाँ अपना दुनू अपने दुनू रहबै आ सुपनखिया सब नाक फलकबैत रहतै राक्षसिनी सब आ कुछो नहि होय बला की हाँ माय आ माय कोइ जे अयबो करै छथिन हाँ। जे कहै छथिन अहाँके साउस नहि यऽ तऽ हम कहबै कि नहि छथिन माय तऽ कहतै कनिया है कनि बैठतियै कनि बात विचार करतियै तऽ हम कहि दै छियै हमर मम्मी नहि छथिन आ हमरा कामसँ फुर्सत नहि यऽ जाथिन मम्मी अथिन ने तब अइहत हमरा अङ्गना हाँ किया कह नहि बुझलहो ताकि तोरा गाँव पा कऽ आ उल्टा सीधा पढ़ाई तो कान भरतो ओहे तऽ कामे आ गए ठुच्ची सब पुतोह के सिखाबी या सास के सिखाबी कामे तऽ ए धोथिया सब अच्छा माय हाँ। ई सब बात छोड़त कोइ कतबो सिखेतै ना पढ़ेतै ना तऽ दोसरके बात नहि सुनथिन ने तऽ किछो नहि होतै दुर्कन्या ओ सब बात छोड़ा कहलियो कि हम तऽ गाड़ी पढ़े में हमहूँ भाँट ना तऽ भटर भटर करे लगै छी कहलियै कनि एगो ढीर ताका ताका माय ताकत तऽ छियनि इहा एनी से एनी एनी से एनी करै छथिन अच्छा सिर से हेरा न मारा माथा में कटै है ढील लिख कटै है कनिया बारा हमरा माथ में सुनै छह हाँ माय सुनै छियै कथी ने अहे ढील लिख कटै है कनिया बारा हमरा माथ में तेना रहै छियै कनिया तोरा ससुर के साथ में तेना रहै छियै कनिया तोरा ससुर के साथ में बुझलहो बड़ा हमरा लगे है माथा में खदर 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 ढील लिख करै है बुझलहो ताहि दुआरे मनसा जल लगू नहि जाइ छियै कहे कि गे मौगी कथी चुगै हौ कथी चुगै हौ हेर हेरा तऽ तनी कनिया आ बाबूजी के कहबनि की हाँ जे लक्ष्मण रेखा आनि देथिन आ माय के घसि दै छियै माथा जा अहे कनिया आ लक्ष्मण रेखा से चिटी पिपनी में रह के ढील हेराइ है आँय पागल कहाँ के तऽ माय आँय ई एगो शैम्पूओ बिकाइ छै कोन शैम्पू लेकिन माय हमरा नामे नहि पता छनि कोन शैम्पू छै दुर्जा ओ ना माय हाँ? छोड़त ने शैम्पू की लगेता हम छियै ने हमही हिनका पूरा लिख ढील बीछ देबै हेरा न गे जा हमरा लक्ष्मीनिया पुतोह रहतै तऽ हमरा माथा में ढील रहतै कोनो धोतिया सामने तऽ हम जलन खोर छी की हाँ माय जा कने मोबाइल है एगो नहीं हैया माय। देखो केकर फोन है नहीं? माय हमर भाई के फोन एलो। भाई के फोन उठाओ उठाओ। हेलो दीदी गोल लागै छियो। हां खुश रह। हां के दीदी तोरा अंगना में 1 घंटा से आबि के बैठल छियो, तू सब कतऽ छी? अरे की कहली 1 घंटा से तू आबि के बैठल छी? जा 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 मोबाइल पर मैं उठती ना। माय गे हाय एना किया करै छै है? माय हम धरफड़ में उतर गेलियै। की भेलै से? हमरा भाई के फोन आयल छै, हमर भाई तो 1 घंटा से घर पर बैठल छै। कोन भाई? छोटका भाई। छोटका भाई? हाँ। जनु दियाना रहयो। हां माय चल चल ठीक छै बुआ घर पर बैठ आबै छियो, चलथिन। गरम गरम तरुआ अपना भाई के खुएबै, गरम गरम तरुआ अपना भाई के खुएबै, भाइये संगे माइये नैहर जेबै, भाइये संगे माइये नैहर जेबै। कनिया नहीं यार अहाँ चल जेबै तऽ हम अकेले रहबै। हाँ my 4 दिन में घूर फिर के चलि एबै। चलि एबै कनिया। हाँ निकालू न तरुआ। हाँ माय निकालै छियनि, खाना निकालत ना बौआ। जल्दी निकाल न गे दीदी, भूख लागल है। गो बौआ आइ रे तोरा कते भूख लागल छौ? देख आइ एना किया बाजै छियै? My देखै छथिन कहै छै दीदी के कते टाइम लगाबै छी। आइ कनिया एना किया बाजै छौ? हैं उनको बच्चा हमार 1 घंटा से अंगना में खड़ा रहथिन, भूख प्यास नहीं लगतै। हाँ ये my 2 लोटा पानिओ पी गेली, अभी तो दीदी तरुओ नहीं तरलक के। भऽ गेलै बेटा दाइ। तू दीदीए के दोख दै छी? देखी तऽ हम कते जल्दी जल्दी तरुआ तर रहल छियौ। My देथिन आ लेथिन। कनिया हाँ my कहली की कथी जल्दी लिउ खाओ खाओ my. कहली की कनिया हाँ my अभी नहीं जाऊ नैहर। किया जाए? अहाँ जे चल जेबै नैहर तऽ बौआ अहाँ अकेले न लिया बाहर से? नहीं my भाभियो आले, भाभी न नैहर में से। नैहर हतन। My हमरा जाय देथिन, हम चलि एबनि घूरि फिर के। गेदया गेदया ये कनिया यहाँ चल जेबै दुनू सास पुतोह के कते नीक जोड़ी है। तम केकरा जोड़े ब्यूटी पार्लर जेबै, केकरा जोड़े स्टूडेंट जेबै, आँय आ केकरा जोड़े हम मेला ठेला जेबै कनिया हे? अरे दीदी my beauty parlour जाओ अभी। हाँ रे हमर सास देखै छी हिरोनी से कम दर्जा है हमर सास के। की कहलियै कनिया? अहाँ अपना बाबू से बियाह करा देबै हमरा? बाप रे बाप गे समधी से बियाह करबै। हम समधी घर जेबै ओ राम जी, हम समधी घर जेबै ओ राम my जी। केहन बात बजै छथिन? की भेलै से? ई हमरा बाबूजी से केना शादी करथिन कहथिन तऽ? बुझ अहीं तऽ कहलियै ये कनिया ओ सब छोड़ू। कहली की अहाँ बौआ के खिया बौआ गो बौआ अहाँ तरुआ तरू खाउ नीक से, कोनो चीज के दिक्कत नहीं my, कोनो चीज के दिक्कत नहीं। बौआ ई सब तऽ बुझली आइली बड़ नीक खाइ छी नीक, लेकिन छौरी नाही केस किया छी एते एते गो बढ़ैले? उ दीदी से पूछतू न। अरे कनिया हाँ my अहाँ के भाई के एते एते गो केस किया बढ़ल है? My हमरा भाई के एगो कोबला बाकिए छै। ए कतऽ के? My नहीं हिनका पता छै? नहीं। सिमरिया के कोबला बाकिए छै। ओ सिमरिया के मूड़न नहीं भेलै अखन? नहीं। बुझियौ अयो बौआ ई सब तऽ बुझलहुँ आँय, लेकिन अहाँ बाहर में कोन काज करै छियै? हम डांस बार में काम करै छियै my. Dance बार में? हाँ। ओहिमे की करै छियै? ओहिमे ना सब पैसा लुटाबै है ना, हाँ। तऽ हम बोरा में कसै छियै। ए नाच पार्टी में माने स्टेज पर पाइ लुटबै तऽ अहाँ बोरा में कसै छियै? हाँ my. अयो बौआ अहाँके तऽ पास बहुते पाइ होत न? पैसा तऽ छै my, मगर लऽ के नहि एलियै। ओ ऐसनो होइ छै? कोनो बात नहि खाओ नीक अरे है न? बौआ हाँ बहिन। My ठीक हो न बाबू? हाँ सब ठीक से। आ भौजी नैहर गेलै? हाँ। की कहै छी बौआ नहीं गेलियै हटिया उटिया बुझलियै? हाँ। जहाँ जाइ छी दुनू सास पुतोह जाइ छी एला खाली आलुए के तरुआ देलियै, बुरा नहीं मानब की? नहीं my कोनो बात हाँ नहीं। My. साँझ में माछ आन दे बुझलियै हटिया पर से। अच्छा। आ खूब लाल कऽ कर कर के माछ तर देबै आ परोठा बना देबनि बौआ ला। की बौआ? ठीक है my. माछ खाइ छियै ने बाहर में? हाँ my खाइ छियै। कोनो बात नहीं। कनिया हे हाँ my. कहलियौ की हिनका खियाबा के बुझला हाँ। अबै छियौ बथान पर से माल जाल के कहियो। अच्छा ठीक छै my जाथिन। ठीक है की? ठीक। नीक से बौआ आरो किछु लेब दाना भात आर दह ठीक ने? है my, अभी है भात है। ठीक छै जाइ छियौ। ठीक छै my जाथिन। अरे बौआ। हाँ दीदी। खाइ न तरुआ, देखी तरुआ पड़ले छै थारी में। खाइ छियै ने दीदी? खा आराम से खाओ। हम दारू पीने वाले किसी बाप से न डरने वाले। ए, कौन बोलेगा रे मेरे सामने बोलेगा? आ? चीर देंगे, फाड़ देंगे, ठीक है। हम दारू पीने वाले, दुनिया से न डरने वाले, ई के पिया कर हमरा गेट पर हल्ला कर रहल छै? न डरने वाले। के अहाँ छियै यौ? यार कौन हाथ पकड़ा है? औकात में हाथ के है पकड़ा करो। दीदी? के छै? देखी ने पाहुन छै। घी ला दी छौ? ए, हाँ। ज्यादा को लेगी दे। ए, ए यौ, है साले, ए, कौन है? उठा के फेंक देंगे। ए, क्या रे साला रे? है रे? ए, हे हे साले क्या रे? हैं? ये कौन है साला कुत्ता बना? कौन घुस गया ना? यौ ई बौआ छै छोटका। बुआ तो आप कुछ नहीं है, चीर देंगे फाड़ देंगे सबको। क्या बात करके? हाँ? हे यौ, एना किया करै छै? अगर के पिया नहीं। एखन यौ? ज्यादा बात बात क्या करो, फाड़ देंगे सभी को। क्या नाम है रे? बौआ हाँ ई तऽ गेल छलै पार्टी में। ओ दीदी है साला कौन है रे? कौन है साला? निकल। पहचान ए, क्या हो गया? क्या है रे ये? हे हमर भाई है छोटका। भाई तो क्या बना रही है? क्या बना है? फेंको इसे। फेंको इसे। फेंको इसे। बाहर करो ये सब। हाँ? दाइ, दाइ, केना करै छै गै? ये कौन है? निकल घर से, निकल। चल निकल घर से। हे यौ, एना किया करै छियै अहाँ? शांत हो। राम नहीं होने वाले हैं। ई तऽ नाक कान कटा के राखि देलकै। नहीं साला निकल घर से, निकल। निकल। दीदी, हम जाइ छियौ, हाँ? जाइ छियौ। ठीक छौ बौआ, जो। ओहि खासु हमरा भए के भगा देली ना। ए, पार्टी वाला कहि के। फिर जुबान संभाल के बात क्या करो। पीना है तो बोलो, एक बैग मार लो तुम, ठीक है। हाँ। करपुटा तू हमरा भए के किया मारली, किया भगेली? करपुटा कहि के जाइ छौ या माय के कहै ए, ला? जाओ तू जिसको मोर बुलाना अंगना में तो या जाइ छियौ कहै ला। जिसको बुलाना है बुलाओ, सबसे ये बेटा अकेले फरिया लेगा, ठीक है। बस गोइठा ठोक ठोक टिकवा गरे बई, गोइठा ठोक ठोक झुमका गरे, झुमका गरे बई जरूर, अरे टिकवा गरे बई जरूर, ए राजा मत रहा दूर, बैगन बेचे जाय भागलपुर। खाना बाजार खतौनी आय भुस्सा देलियो, हरियरियो देलियो, तैयो नहि घोटाइ। आब कथी तोरा टिकरी दियौ गरम गरम छान कर दे मंगरम के बेचे जा। बुझी भैंसियो के केहन केहन गाड़ी दै छै। जल्दी खो, हमहूँ जायब घरे, हमरो भूख प्यास लागल है। देखी भैंसी के आँख पर अठगोरबा बौआइ है। हरामजादी अपने कटतौ खून चूसतौ, बुझले कि नहि बुझले? हमरा ऐसन परिवार कहै छै भगवान के, हे भगवान सबके दिहो। कते सुन्दर हमर लक्ष्मीनिया पुतोह है, घर के सुति उठि कऽ सब काम धंधा कर जा। कनिया की भेलै? ये माय, ये माय, की कहियान ये माय? की भेलै बाजा ने? कते सुन्दर तऽ अंगना मे रह सब कोइ। हाँ ये माय, ये इनकर बेटा पी के एलै हन, हमरा भाइयो के मारलक, हमरो मारलक। हाँ, ई कथी बजै छै? हम नहि विश्वास उश्वास करबै, बुझल ने? के सुन तऽ तो सठिया टटिया गेलौ। नहीं, माय। रे जेकरा एगो सुपारी के मन है उ दारू केना पीतैये? उ तऽ पार्टी में ने दोस्त हियाँ गेल है। माय, पार्टी में तऽ गेल छलै ना। हाँ। आ एलै हन पी के, हमरो मारलक, हमरा भाइयो के। हमर भाई चलि गेला। तोर भाई चल गेला? हाँ। बाप रे बाप, बुझ पड़ै है जे पार्टी में गेलै तऽ तेना ओते पिया तिया देले दोस्त में। चिंता नहीं कर, चल राम कते टाइट गार्जियन से तोरा नहीं मालूम है। अखनी उ पुत खमका के हम अखनी झट्टा पकड़ के पट्टा बाहर करबा। ई मजाल जे दारू पी के आत अंगना में ड्रामा करत। चल चलथिन माय। चल त। ए, तोरा याद में दारू रोज पिए छियोगे, तोरा याद में दारू रोज पिए छियोगे, तोहर कॉल रिकॉर्डिंग सुन के हम जिए छियोगे। ए, तोहर कॉल रिकॉर्डिंग सुन दाई बरे दाई रे, दाई बरे दाई अरे भागला अरे ने बदल खसुआ ए रख की बात। कौन है रे? रखी रखी बदल खसुआ। तोरा बिला सर ने अपना भैंसों को मार दिया है। गे दाई गे दाई गे दाई गे दाई गे माय के भांगो बनवाए रे। रे तू बेटा छै हमर कि तू हमर भैंसुर छै? रे बेटा छै कि भैंसुर छै? ए, कौन है रे? कौन है रे धोछिया के बेटी? My गे, के के नजर हमरा घर पर लगलै गे? फाड़ के देंगे। सोना सन के घर के हमरा फाड़ देंगे, घर में आग लगा देंगे। My गे my, रे बेटा रे। हाँ, रे भगना, बाप रे, कनिया। ए, फाड़ बाप। नीक नहि होता एकर दोस्त सबके जे पार्टी में ले जाकर पिजा देलका भगला सब। नीक बुद्धि ज्ञान सब नहि घर देलका, खाली करो, खराब घर बुद्धि खाली देलका। करो, किसी को नहीं रहने देंगे इस घर मार में। के, घर के गार्जियन छै हम आ पीला पर तू गार्जियन हो गेली। अरे दोगला। ए, अरे कनिया, पियेंगे पर हटी। पियेंगे एकरा तभी निशा पूरा हाथ जिएंगे। चढ़ल, बुझलो? देखत के को नहीं चिन्है। अचार दारू लावा घरे। पियेंगे। अच्छा। पीना है किसको? पीना है? हाथ हाँ, उठाओ ना। ऊपर हाथ उठाओ। ना मैं ना, हमरा है पिए के। मैं ये बोतल पकड़ा दूंगा, ऊपर हाथ उठाओ जिसको पीना है, ठीक है? इन्ने आना। ए, मर गए। मर जाओ, मर जोरे जाओ। भगला। मर रे जाओ। बुढ़ारी में डर हम तोड़ दे रे। मत करे की ईंटा से का मस्त भांग दे। की करिए, बेटा है। दारू पियेंगे पियेंगे, दारू पियेंगे पियेंगे, दारू पियेंगे कपार पियेंगे, और दारू टूट पियेंगे जाता है। पियेंगे, दारू पियेंगे लेथिन ए, अचार। घीचा नहीं एकरा, ले चला ना हे, मोरी पर ले चला ना, मोरी पर ले चला। ए, पीना है मुंह में दो एकरा। किसी को? पीना दो। है? अचार दो ना मुंह में, खियावा। पियेंगे। दो। मैं क्या दारू कर छो, दारू। यौ, अचार छै, खइयौ ने यौ। नहीं नहीं नहीं, मेरा क्यों नहीं दारू खाते? दारू किधर है? मैं नहीं खाइ छै। दारू का ये है पैक मेरा। मार के रे। ए, कहाँ है? दो दो। ए, इन तो ना होते। ए, ना बस बस बस। ओ, मजे। ए, दो हाथ दारू तोड़ दे। पियेंगे पियेंगे, दारू पियेंगे, बस, दारू बस। पियेंगे देखिन पियेंगे, माय, दारू पियेंगे। पानी टांगो हाथ तोड़ पानी लेतै। ला, ए, पानी ला। बाप रे। ए, पानी। दोसरा सबके 101 गाड़ी देबो, 101 गाड़ी ए, देबो। दारू कहाँ मिले? पार्टी में ले जेतै, कहलकै चल दोस्त, आ दारू पी लेतै। एना तऽ एकर भाई जाल है 12 वर्ष का बेचारा, सब आई है ना, ओकरा गरिया देलकै। पियेंगे हाँ? पियेंगे दारू। टूटलै निशा हे। देखथिन ने माय। दह, आरो दह ने, दू माथा पानी आरो दह। हमर बोतल कहाँ गेलै? ओ बोतल। हाँ, ओहे बोतल है। पकड़ ने। भकास लिअ, ओहे बोतल तोरा छै। हम दिन दुनिया खराब कऽ देबो। माय गे, देख कते सुन्दर हमर घर रहैत रह। केकर नजर कहाँ बसलै जेबै। हाँ हाँ, बाबुआ रे, इने सुन न, इने सुन। मैं आरो दारू पी कऽ ड्रामा करबही? हाँ? अरे। दारू? दारू। अरे कल आई जा छै दोस्त के अथी पार्टी दुकान में। के उद्घाटन है तो ओकर पार्टी में अखनी तू दारू पी के अंगना में ड्रामा करी रे, तनको लाज शरम नहीं है? हम ड्रामा के लिए? बाप रे बाप रे, ड्रामा की कली? तू तऽ कर कुट के मैता अहाँ घिना गेली। अहाँ तऽ गेल छलियै चिकन कपड़ा पहिर के, ई कपड़ा के फाड़ि देलक तऽ? रास्ता में ओतऽ फटले, आरो के फाड़ देतै, गिराइत होतै। ई हमरा के नहा देलकै? तू नहेली का? हम नहलियो निशा से आवल तो रे, पता हो सर आयल रह तोहर छोटका लंदन लुधियाना वाला, आ से बेचारा कान खाने पर से उठ कऽ चलि गेलै, तकरा जोरे तू मुँह हाथ थू करी, चल। नहीं के, मैं कहली हमरा नहीं जमैया, तैयो दोस्त सब पिया देलकै, बुझलियै? अरे जब जानै छियै अपना बिहार में दारू बंद है, नशा से कते हानिकारक है? हाँ, केकर बसल घर उजड़ जाए, जेना अखनी हमरा बसल घर उजड़ैत रह, आ तैयो दारू पीना जरूरी है रे। आगे मैं तोरा पता हो न, कोनो नशा हम करै छलियै पहिले? रे जब तोरा पता हो जे बिहार में दारू बंद है, दारू से कते घर उजड़ गेलै, फिर भी काम करै छै रे। सही बात कहि रहल छी। दर्शक बंधु, एहि वीडियोके देख के अपने सब दोहराबैके कोशिश नहि करब। हमसब नाटक अहाँ सबके देखाबैके लेल केलहुँ। ओनाहितो बिहारमे दारूबंदी छै आओर पीला खेला से घर बर्बाद भऽ जाइ छै की। हाँ, आ एगो बात और, यदि ई वीडियो नीक लागल आ केहन लागल से अपने सब कमेंट करब, आ इहो से रंग बिरंग के वीडियो आ रहल है मैथिली बिहार यूट्यूब चैनल पर, तऽ अपने सब देखनाइ नहि भूलब की। हाँ, और अहाँ सब देख के लाइक, कमेंट और जे गोटा सब्सक्राइब नहीं केने छी, चैनल के सब्सक्राइब कऽ लेब।